ओ कहता जाकर ये भूखे बर्दाश्त नहीं हुई है राना माई कौना पार लगाबा कते जांच लही सब है सुतल गई तो या जान दे 4 बाजि गेलै। गई गई फूला आई उठना उठना गई देखना भोर भ गेलै उठना कत कत भेलै कत छोड़ कुछो नहि भेल या फूलो या उठना देखी ना भोर भ गेलै हमरा बर्दाश्त नहि होइया जल्दी अर्घ दे हम हाथ दै छी। कथी भेलै कैला चेचियाइ छै भोरे भोरे याय तो ओते नहि जिकर देखी भोर भ गेलै हमरा जल्दी से दऽ दे अर्घ हम हाथ उठा लै छी राना मैया के हमरा हे बर्दाश्त नहि होइया सबके सुता दे। टाइम होय दे हो ना। कथी टाइम हुआ? का भेलै भोर? हमरा जाय दे। ए, कोन आदमी छ कथी अभी तऽ टाइम भेलिए। अरे टाइम नहि भेलै ओनी जान दैया भोर भ गेलै हमरा बर्दाश्त नहि होइया। नहीं हम घाट पर पहले हम हाथ उठा सूरज देवता उगल है। नहीं नहीं हमरा नहीं बर्दाश्त होते पागल भऽ गेलै। हम जाय ए, पागल है समझाउ दिमाग नहीं है भोर का। बात बुझ ना तो कैला ओते कह कह करै छै। लाली कहाँ एलै सुनो तो अन्हार है देखो लाली बौआ। लाली क्या बात छोड़ है है गोर लोग जब नहीं सह सक छल तऽ कैला ओकरा सहेली कैला ये धोआ छी जमे केलकै या एकरा कहलिए तो सह तऽ हमरा कहलकै लटुआ हम नहीं सहबी। सहल काल में गाइर नहीं पढ़ै है सारा धुआ कहीं का। चुपे चापे रह हमरा दे। सुने ना एखन केना होतै छोटे के अहाँ रीति रिवाज बदलै है देखो त टाटी दू वाला दिन से भूखल छलिया आ तो 2 घंटा नहीं रह सक छ। से त देख हे बर्दाश्त नहीं होइए जांच बड़का भारी है हमरा नींद नहीं होइए तऽ हे। भोर भ गेल। एहने राना मैया परीक्षा लै छथिन परीक्षा में पास करऽ पड़ैया 100 आ मार्क्स तो बेसी हेड मास्टर नहीं बन बुझलही अखनी हमरा यारक सब दे दिया बार बार का हम हाथ केना उठबै छी। दिया हम एकरा से हाँ। कहू त ई माँ के नहीं है त देखी त देखी त गे माय गे जार माने वाला आदमी है जार नहीं मानै है कोनो फल नहीं भेटल। लाना मारबो न हम खोचाइले देबो हम। देखे त केना करै है कनका सन पठार लगा हाथ का दे। ये केहन को आ रीति रिवाज के ला बदलै छी। मारबो सर के बेटी अखन त गाल फुला देबो से कहि दै छी। अरे सार हाँ। के बेटा तोरा छोड़ देबो गाल फट फुला देबो। भोर भ गेलै जाबत हाथ उठेबै तावत अपने सूरज भोर उगि भ जेतै। गेलै बुझै छी सूरज उगऽ के चाही ना की कहे गीत में उगा हे सूरज देव बेला बिना सरावा यार गा के रे बेरावा पूजा ना ला के त रे डंटा बेरावा। धो छै कहै छै ला ना एगो का यार सूरज उगतै त हमरा अरग के बेर होतै। सूरज के मन चंगा त कठौती में गंगा बुझलै त घर ही कला ने कह लेल रे मर की वाला। नहीं नहीं अखनी हमरा ला ई अपन घाट के हाथ उठा लै छी भऽ गेलै। पूरा ये हां कुछो करू ला दे। हे अहाँ सब कला ई घाट पर नौटंकी नाच लगैने छी त सनक सनक दया का ये कहला गाय भैंसी जका लड़ रहला उठले गाय गाय गोबर कर तोरा घाट के हम गेलुआ उठावला अपना घाट के उठाबै छी। अहाँ जहन पागल त कोई नहीं से आधा रात में जाके आधा रात है भोर भ गेलै लागल। ए हां पागल है कहाँ सिहो केने छ सिहो कैला आवाज करै छ कथी भ गेलै फल नहीं भेटतो से कही हो। रे भाई रे राना मैया हमरा बड़े सतैये 3 दिन सब खरने रात से सहल छी। खरना रात में कहलिए ओकरा गे साबुरदाना लागा भरि पेट खाए नहीं अनलकै छुछे केरा खा के पेट में तते हमरा अखनी हौं रैया किछु कहै के लागल। से है परीक्षा लै छथिन कहै छी त बाते नै बुझैया। परीक्षा आइ भूखल छी। सुन त पूरा खीरा खा के पानी में तीत केला करै छियै। पानी ने कथी तीत करब बेकार कनका हुइल देर केला गेलियै। की है सब भूखल है देखी त हाँ, अठीबा हम सब भूखल नहि है छी, ई बौआ भूखल है आइ कहाँ कुछो कहै है। ए भौजी मन में खोट छलिया गाय रे सतती नहीं। हां कहिया गए के मन में रीति खोट रिवाज ये, सुनू ना 2 घंटा रुक जाओ तै के बाद अर्घ देब। हां लाली चढ़ा दिउ ना त की करत रहना मैया सब दुख दूर करत अहाँके नौकरी नहि भेटैया चाकरी नहि भेटैया त सब देत एना जे करबै त गरीब बना देत कहि देलियै। देखी त केहन बात कहलकै आब हम की करू कुछो नहि फुराइया हमरा। कथी नहि फुराइ है आइ कथी नहि फुराइ पानी नहि ने हुइल गेलियै एक नंबर के पापी आदमी ही हो भैया तू त एक नंबर के पापी छा कनी देर रुकेला कथी होइ छौ तोरा। या मरबौ अखन त लोल में कि ने चोर बाजे जोर से आय हमरा बर्दाश्त नहि होइया हम कहलियै हम हाथ उठा लेब त तो कहले पाप या नरकी करै छै आय या अपन अपन भीतर हुइल के देख पहिले केहन छै तो सबसे। ये बात बुझू ना। नहीं बात बुझू हमरा ला। ओ 2 दिन तक सही गेला कनिका कनिका कला अथी करै छ। अथी के बात फल नहीं मिलतौ तोरा। बेसी ने बात से कहि दै छै लागला। ओखन तो कहै छी सोचि लियौ। कथी सोचि लिए? हम जते सकै छी तते करै छी। दिमाग के भोथ। जथा शक्ति तथा भक्ति। ला अपने मन से जे मन से कर। हैं? तो सब कैले होते भऽ एते बर्दाश्त केले 2 घंटा बर्दाश्त नहीं कर सकै नहीं होत हमरा बुते बात। कोनो फल नहीं तोरा भेटतो। हां त जे होते सोते देख ले। दू ला दिन कर। तक सहल देख है ले। कनिका देर ला नहीं बर्दाश्त हम देख करे ले। है। जय हो दीनानाथ। ये दीनानाथ। कथी भेल? कथी भेल? भैया कथी भेलै? ये बाबू ये कथी भेलै? फर गेलै कथी वाला? कथी भेलै वाला कथी भेल? भेलो ना? हैं? हैं? जबरदस्ती करत ये होतो ना। कथी भेल दीदी? जबरदस्ती कथी के लिए? तू जबरदस्ती अर्घ दे छो बुझला ना? और दर्द उखड़लो। ताहि दुआरे छठी मैया एना कऽ देलकै। हां गई दैया गई गई ये 2 घंटा ला रुक जाओ ये। बात के सुनबे न करे अपने जीते न जीत रहे तोरे छै। वजह से एना हो बिछो। हमने सोचे छलियै हो राना मैया तोरा एते शक्ति हो जे ई जे गलती करैत रहे तकरा तो सुधारि दै छौ। हम बर्दाश्त कऽ कऽ 2 घंटा बैठबो। आराम भेल? ध्यान लगाव ना छठी मैया पर ध्यान लगाव ना कुछो नहीं हो तोरा। ये सुख ले जे सतबा कही सतबा दही कहे धर्म करे जो हुआ हन तैयो ने छोड़ी धर्मक बहन। सबसे भारी पबनी है छठ बुझला ना? एते आसान है सबके बस के बात ना है। ठीक तो फर्स्ट फर्स्ट टाइम करी छा तो परीक्षा दे ले तो। अरे गई ओहि साइड केना जइयो भीजले छियै। गाओ ना ओतऽ से गीत गाओ हम ओतऽ बैस घर आब जाल लगे। हाँ हा कृपा करू शीघ्र हे छठी कथी ला देर कने छी दया करू जल्दी हे छठी कथी ला देर कइने छी जल्दी साउगु हे दिन कर दीनानाथ कथी ला ठंडा लगैया छी हम आना लऊं उई खयार ये माता खाना हम हाथ उठाबै छी। आ गई ठीक भऽ गेला? हां गे गे हमरा बुझाया तो नाटक कैलिए ह। ये ना ये हैं? ये ना ई गीत गाओ ना राना मैया के अपने आरो कनि मनि दर्द से ठीक है ये। गई दैया गई अपने करनी से फंसि गेली। कनिका काल मन मारि कऽ दाँत खींच कऽ सुति रहिती तऽ आइ भोर भऽ जेती। आयो अथी वाला छठी में एते चानक तो दै हो तैयो समझ में नहीं अभी हो। हैं मूर्ख छा आया ना दीना हो गए गीत गा। हैं? चाहती चादर उठाई जब देखल हो दीनानाथ गइयो ना। हां हां गबै छी हमरा दोगी रे भिजबै नहि छियै कनिका दीप सबके इज्जत लगतै। हल्ला आया ठही काठा के कोठरिया हो दीनानाथ सोने रूपे लागल के बार आठही काठा के कोठरिया हो दीनानाथ सोने रूपे लागल के बार ताही पैसी सुता जाओ गेला हो दीनानाथ बाझिन दुआरी दैले ठार। जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के number 1 channel Chandan Mishra YouTube channel. और जो चंदन मिश्रा यूट्यूब चैनल के वीडियो सब अहाँ सबके नीक लगे तो प्लीज चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, साथ ही बेल आइकन के सेहो दबा दियौ। और वीडियो नीक लगे तो लाइक तो बनै छै नहीं, और कमेंट में ढेर सारा प्यार सारा भरि भरि कऽ लिख कऽ पठाबी, कलाकार के मोटिवेशन यानी कि कलाकार के मनोबल बढ़ाबी। और साथ ही वीडियो के सकदो बहुत ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। धन्यवाद।